हम आचार्य रामायण मंडल सीतामढ़ी से आइ हम लाल दासकृत रमेश्वर चरित मिथिला रामायणके बालकांड से पाठ कऽ रहल छी। चौपाई सुनु मिथिलेश बचन व्यंग क्रोधे ज्वले दशानन अंग पर्वत सन काया विस्तार उठल जनक कादय ललकार बाजल वचन सहित अभिमान की धनु थिक तृणक समान इन्द्रादिका देल हराय कैलासहु कालेल उठाय जनक देखावत की धनु शूद्र तोरब हम करता की पुत्र जहि दिन शिव गिरी देल उबारी कय सक हमर पुरारी हमरा नहि ककरो तोरब धीरत्व प्रकाश ई राजागण सब गेल हारी क्यों नहीं वीर सकल थिक नारी हमर पराक्रम सब जन आज देख तू के हाँ न करय छी काज खण्ड खण्ड शिव धनु हम तोती सीता लेब देव नहीं छोती बजियत आयल धनुषक निकट यही धनुष कहीं दिहसल कर बाम हाथ सँ उठवय लागा उठल न धनु स बढ़ल बर राग सावधान दहिना कर धयल किछु नहि उठल बहुत श्रम कयल रावण उठबय धनुष कठोर भेल नगर भरिवानी सोर बाल वृद्ध जत छल नर नारी आयल कौतुक देख विचारी जनक सभा में जे छल लोका सब उठि उठि कौतुक अब लोका रावण के भेल बर गुट आनी तमाकी धयल धनु साधु पानी दुई दुई भुज सँ से बेरी पेटी धनुष धरथि पुनः पुनः कर फेरी अंत लगावल बीसो हाथ श्रम कय धय सुदृढ़ रस किंचित उठल धनुष एक भार किंतु भूमि नहि कयलक त्याग। रावण व्यस्त कान आरोपी, 19 भुज सौदयल सकोपी। एके भुज सा जुगी धनुषक डोर, महिषों उठ भय लागल जोर। धनुष भार नहीं सही सकला है, चुकल चरण भट दय खसला है। द्वा सभन पृथक अध्यक्ष में खसला भट लंकेश, नीचा दसमुख ऊपर धनु बाढ़ल बहुत कलेश। सियावर रामचंद्र जी। आइए, नमस्कार।